समस्त मैथिल के नमस्कार। अहाँ सब गोटा के नया साल के बहुत बहुत शुभकामनाएं। यहाँ के पूरी दिन तेरी गोद में सर है मैया। कहीं देर भ गेल ताहि दुआरे आरती नहीं देखा। समस्त मैथिल के नमस्कार। अहाँ सब गोटा के नया साल के बहुत बहुत शुभकामनाएं। अहाँ सब गोटा के इस साल 2024 बहुत बढ़िया से जाए, मंगलमय रहे। इसका ठंडा बहुत है, हम सब नहा नहा अहाँके तैयार छी। कतहु ठंडा दुआरे कतहु गेलहुँ हेँ नहि, ताहि दुआरे अहाँके देख सकै छियै रौद रौद तौद नहि भेलै, पूरा अहाँके ठंडे अइ, बहुते ठंडा लागि रहल अइ। तऽ कतहु गेलहुँ नहि आइ, कतहु ने कतहु जेबे करबै साँझो ने साँझ तक। चलू देखायब अहाँ सबके सबटा, वीडियोमे बनल रहू खाली अहाँ सब। आइ नया सालके स्पेशल अहाँ देख सकै छियै, ई अहाँके पूरी गरम गरम, ई तरकारी अहाँके आलू परवलके, आ ई देखियौ खीर एकदम गजब। टेस्ट करबै, देखै छियै ई हमर राजन जी खा रहल छथि, आ हमहूँ कनि टेस्ट कऽ के देखै छी। चलू देखबै छी अहाँ सबके आगू। अहाँ सबके घर पर की बनल है सेहो बतायब कमेंट में। हाँ एकदम एकदम गजब है। मौसमो कहीं देखा दियौ। मौसम तऽ देखबे केलखिन एहिसँ। अहाँ सबके घर पर की आइ स्पेशल बनल है नया साल के उपलक्ष्य में, से अहाँ से बतेनाइ नहि बिसरब, कमेंट में जरूर बतायब। दिन में तऽ हमसब कतहु नहि गेलहुँ, लेकिन अहाँके ठंडा के वजह से एखन अहाँके जा रहल छी परमेश्वर स्थान, तऽ ओतऽ आरतीमे अहाँके देखायब। चलू आब ओतऽ चलै छी। देखै छी तैयार जा रहल छी आब। हमसब परमेश्वर स्थान पहुँच गेल छी, आब चलै छी अन्दर। देख सकै छियै कते भीड़ है अहाँके। तऽ अहाँके सोनू सर की यौ, बढ़िआँ छियै सोनू सर? हाँ भैया, हैप्पी न्यू ईयर सब गोटा के। अहाँ सबके हैप्पी न्यू ईयर। चलू आब मंदिर पर चलै छी। एतऽ आबैमे हमरा सबके कनि देर भऽ गेल, ताहि दुआरे आरती नहि देखा पेलहुँ, आ कते भीड़ छलै ओहो नहि देखा पेलहुँ। ओहि लए हम अहाँके माफी चाहै छी अहाँ सब गोटासँ। आब अहाँ सब माता रानीके दर्शन करू। परमेश्वर स्थानमे जते भी मंदिर है ओकर दृश्य अहाँ सब वीडियोमे देखू आगू। भवन सो निकसल रे रोकल गिरधारी, कुंज भवन सो निकसल रे रोकल गिरधारी। एक ही नगर बस माधव रे, दर्शन भऽ गेल, बहुत बढ़िया से भेल। आब चलै छी आगू, ओतौ के अहाँ से देखायब कतऽ जाइ छी आगू। चलू आब देखबै छी आगू के दृश्य। चलू आब चलै छी एतऽ से, आब आगू कतऽ जेबै? Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. के नाम से ठाढ़ी दुर्गा स्थान आबि गेल छी, ठाढ़ी प्राचीन दुर्गा स्थान देख सकै छी। चलू आब अन्दर चलै छी। एतऽ अहाँके दीपोत्सव बनायल गेल नया साल के उपलक्ष्य में। चलू देखबै छी आब अहाँ सबके। देख सकै छी कते बढ़िया लागि रहल छै, ओम बनल है। ई अहाँके 2024, ई अहाँके स्वास्तिक बनल है। हम कनि लेट एलहुँ ताहि दुआरे अहाँके दीप सब मिझा गेलै, नहीं तऽ बहुत बढ़िया लागै छलै। ई अहाँके सूर्य भगवान के मंदिर है। चलू आब एकर ऊपर चलै छी। अहाँके 3 दिन से कीर्तन भऽ रहल है, अहाँ सब देख सकै छियै। आ मंदिर के ऊपर चलै छी, अहाँ सबके देखबै छी पूरा मंदिर। देख सकै छियै कते बढ़िया मंदिर लागि रहल छै एखन। मंदिर पर आबि गेल छै, अहाँ सब देख सकै छियै। यहाँ छनि सूर्य भगवान के मूर्ति, कते बढ़िया लागि रहल छै। 2 दिन अहाँके सूर्य भगवान के जन्मदिन छलै, वएह मनायल गेलै। सूर्य मंदिर के नीचा में अहाँके महादेव के शिवलिंग है, ऊपर में यहाँ के पोखर के दृश्य। इधर से अहाँ देख सकै छियै कते बढ़िया लागि रहल छै। पूरा दुर्गा स्थान एकदम चमकि गेल है। गाछो में अहाँके लड़ी लगा देने छथि, देख सकै छियै। बहुत बढ़िया से भेल। आब अहाँके आगू जाइ छी, ओहो देखायब अहाँ कतऽ जायब। चलू आब देखबै छी। आब मास्क के पहिरली छी, गाड़ी पर ठंडा लगै छै तै मास्क पहिर दै छी गाड़ी पर। चलू देखबै छी आगू। हमसब जा रहल छी अंधरा, देख सकै छियै। पूरा राति एकदम अहाँके 8 बाजि रहल। तू ही अखियों की ठंडक, तू ही दिल की है दस्तक, और कुछ ना जानू मैं, बस इतना ही जानू। चन्ना वे चन्ना वे। हम तो आगू फिर जा रहल छी, घुमि गेलहुँ हेँ। देखते छियै पूरा अहाँके मार्केट बंद एखन, किछे दुकान, किछुए दुकान सब खुजल है। कतौ अहाँके जलपान करैके व्यवस्था सोचि रहल छी, कतौ जलपान हेतै ताकै छी कोनो दोकान, तकर बाद अहाँके आगू देखबै छी। आब पूरा घुमि फिर के आबि गेलहुँ सब जगह से। मंदिर में बहुत बढ़िया दर्शन भेल। आ अहाँके की कहू, नाश्ता दोकाने नहि खुजल रहै ताहि दुआरे नाश्ता नहि कऽ पेलहुँ। लेकिन अहाँ सबके एकटा वादा करै छी जे अहाँके अंधेरामे दोकान छै एकटा, ओकर वीडियो लऽ के आयब नाश्ता वाला दोकानके। अहाँ सब यदि अहाँ सबके पता है अंधेरा कोन बढ़िया दोकान छै नाश्ता के, तऽ कमेंट जरूर करू। अहाँ सब लाइको नहि करै छियै, सब्सक्राइबो नहि करै छियै, एना थोड़े नहि होइ छै। एते मेहनत कऽ रहल छियै, कमसँ कम लाइक सब्सक्राइब तऽ कमसँ कम कऽ दियौ। नहि कमेंट करै छियै तऽ, आ सबसँ बेसी शेयर कऽ दियौ। अहाँ सब एते मेहनत कऽ रहल छी। देखियौ अहाँ सब ठंडा में तितलियो अहाँके पूरा ठंडा मारि देलकै एकरा। घुमि के अयलाके बाद एते ठंडा लागऽ लागल जे अहाँके आगि तापैके इंतजाम केलहुँ सबसँ पहिले। एलहुँ हेँ तऽ पूरा ठंडा गेलहुँ हेँ, पूरा आगि तापि रहल छी। बार अहाँ सबके फेर से नया साल के हार्दिक शुभकामनाएं। अहाँ सबके ई साल बहुते नीक से बीतै। आइ के लेल बस एतबे। फिर मिलै छी अगला वीडियो में। वीडियो के लाइक कर दियौ, चैनल के सब्सक्राइब कर दियौ। फेसबुक पेज पर देख रहल छी, पेज के फॉलो करना नहि बिसरबै। आ कमेंट में जरूर बतायब जे पुछलहुँ अहाँ सबके जे नाश्ता दोकान अंधेरा सबसँ बढ़िया कोन छै। तऽ चलू आइ के लेल बस एतबे, धन्यवाद।